हम तो पहिने कहलहुँ जे आइ काल्हि टंगटुट्टा हिंदी लोक बाजत लेकिन मैथिली नहीं बाजत। दूटा बंगाली बैसै छै तऽ बंगला में गप करै छै, दूटा भोजपुरिया बैसै छै भोजपुरी में गप करै छै, दूटा आसामी बैसै छै तऽ असमीज में गप करै छै, लेकिन जखन दूटा मैथिल बैसै छै तऽ टंगटुट्टा हिंदी में गप केनाइ शुरू करत। हमरा तखन बड्ड खराब लगैत रहैए। याद अबैए एकटा बंगाली रहे नीचा के बर्थ पर में ट्रेन में और बिहारी रहे ऊपर में। गाड़ी रुकले स्टेशन पर में, बंगाली अखबार पढ़ैत रहे, बिहारी पूछलकै दादा कौन सा स्टेशन है? बंगाली कहलकै आमी जानी ना। तो बिहारी के बंगला नहीं अबैत रहे, ओकरा भेलै स्टेशन के नाम छै आमी जानी ना। फिर दोसर स्टेशन पर गाड़ी रुकले, फिर पूछलकै दादा अब कौन सा स्टेशन आया? कहे बोला ले आमी जानी ना। बिहारी के भेलै बुझाइए नमहर स्टेशन छै, नामो एकर नमहर छै। ओ उतरि कऽ नीचा चलि एलै आ नीचा अयलाके बाद जखन तेसर स्टेशन पर गाड़ी रुकलै तऽ पूछै छै दादा अब कौन सा स्टेशन आया? ओ बंगाली अखबार साइड करे, चश्मा उतारि कऽ राखैत कहलकै बोले रे हमी जानी ना। बिहारी के उठलै तामस, मुक्का बनि कऽ एक मुक्का कोढ़ टिका कऽ मारलकै। बंगाली कहै छै मागो, कहलकै सार पहिने से बतबऽ मे लाज होइ छलौ जे मागो स्टेशन छै। भाषा तऽ एहने चीज होइत छै सरकार, तैं कतौ रही दूटा चीजके सदैत याद राखब। ई राधे के मूल मंत्र छै, एकटा माय के और दोसर मातृभाषा के। एहि दूटा के यदि अहाँ अपना अंदर अपना भीतर राखब सदैत अहाँके विजय के पताका बुलंद रहत। और आइ के लिए कि नहि चारिटा धियो पुता, वाह बाबा लेकिन ठीक छै, चारिटा बच्चा ओना हमरो अइ भगवती के कृपा सँ। हाँ हमरा जे बौआ बियाह भेल रहे तऽ बुझू बियाह नहि एकटा ड्रामे भेल रहे। हम अबै छी, एखन बहुत कलाकार सब बाकी छथिन तैं हम अपना आपके रोकि कऽ रखने छी, नहि तऽ फेर तऽ हम बेउदाम भगबै। तऽ देखियौ एकटा मुख्य दर्शक अहाँ सबके बीच में एकरे पर में एखन कहने रहिए, देखियौ आबि कऽ हाय रे हाय देखियौ। पहिने जे लोक घर बनाबै तऽ घर पर लिखाबै स्वागतम, तऽ कोनो कुटुम्ब दोसरो दलान पर के ओही दलान पर ठहर जाय। तकरा बाद लोक घरबारी तंग भऽ कऽ स्वागतम हटा देलकै, अंग्रेजी में welcome लिखनाइ शुरू केलकै। तैयो पढ़ल लिखल कुटुम्ब ठहर जाय, घरबारी तंग भऽ गेलै। अंत में लिखऽ लगलै रिद्धि सिद्धि, तैयो कुटुम्ब पहुँच जाय जे धनिक घर छै रिद्धि सिद्धि लिखल छै। आब लोक सीख लेलकै या बड़का महल बना लै छै, चारू तरफ से एकटा चहरदेवाली दऽ देत आ ओहिमे एकटा 20,000 25,000 के चदरा के गेट बना देलक आ ओहि पर में एकटा टीन पर लिखवा दै छै कुत्तों से सावधान। अब कुटुम्ब जे आयल तऽ देखलक जे कुत्तों से सावधान, तऽ मने मने सोचलक या तऽ एहि घर में कुकुर रहै छै आ नहि तऽ घरबैया के स्वभाव कुकुर वाला भऽ गेलैए। जी आइ काल्हि अतिथि देवो भव आब कहाँ होइ छै, आब पहिने होइ छलै कर कुटुम्ब अबै छलखिन, ओहिसँ पहिने बूढ़ा कहलथि रे बौआ स्नानी चौकी निकाल, बाल्टी में पानि भरि कऽ राख। आब तऽ कुटुम्ब अबै छथिन फटफटिया पर में आ जखने दलान पर पहुँचलथि कि बूढ़ा हाक देलथि रे बौआ रे मामा एलखुन चाय बनो, झरकले पर और झरका दै छथिन। तऽ ई हमर सभक कल्चर आब धीरे धीरे बदलल जा रहल है, लेकिन तैयो एखन हमसब बहुत किछु बचा कऽ अपन रखने छी, अपन धरोहर के रखने छी और यह हमर सभक पहचान।